ए बाप रे तमे छी ने भैया नाक रहै छै ओना घुसे के बैठ ने अले ए अले ए अले ए घुसक ने घर कहै छै तऽ सुनै नहि छियै हम अपने टा फाट लेलियो ने ओ पाबनि नहि दै छै उठा कऽ हाथ ला में एकटा ए नहि मार या ओइ जो न चप चप क गोसाई तऽ उगि गेलै यऽ कखनी की करबै या बैठ दै सरासर चढ़ा दुइयो सास पुतोह करबै न दैया आर तऽ अखन नहि करतै हले ई पकड़ पता आर को धोना छ की धोइ लेथिन हँ धोना छियै सबटा धोइ कऽ रखलियै तैयार करि कऽ की करबै यो पाबनि साल भरिमे एक बेर होइ छै हैं हँ। साल भरिमे एक बेर होइ छै कहै छै कि जे धिया पुताके ठोकि सुताबी अपना लिए भरि थारी हम से नहि छै हमर सब बाल बच्चा श्याम बेटा जते रहै छै ने सब रहै छै तऽ नीक होइ छै ई पाबनिमे बैठे जा ने बैठे छै बैठ ने गे हले सोइ सोइ कऽ दह ने चढ़बह ने सारा शेर की करबै कहै छियै हे जितमान बाबा तोरो के सिखिह ले ने देखी ने ओहि लए तऽ उठा कऽ लाब लियौ कहलियै ससुरामे जेतै साउस ने सिखा देतै कि नहि सिखा देतै ए बौआ आरके नहि उठेबह उठू ने सुतले छियै सुतले रहबै गोर मोर लगै जेतै आबू गोर लगेला बुढ़बो के उठा देबै देखते सुनते जा ने जा ने उठा दिह जो ने बड़को भैया के उठा दिहे छोटको के उठा दिहे जो ने कथी लए एहिठिना बैठल छी जो ने उठू ना जा ने। मम्मी बोलाइए आओ उठ कऽ होइ छै पूजा बुढ़बो के उठा दिहे देखते जाउ ने बौओ के उठा देबऽ जा ने छ चटसिना एते गोर लगै लए आबू ने सुतले रहबै आउ ने पूजा होइ छै मम्मी कहे आबै लए गोर आर नहि लगबै जो ने बापो आरके उठा दिए कि जो ने भैयो के उठा दिए कथी लए इतना मुँह धेने छी दिन उगि कतऽ एलै हले लगबऽ ने अगरबत्ती कथी कहै छियै आइ तऽ हमरा एहिठिना एकदम गोर मोर नहि लगबै आउ ने मम्मी बोलाइए सबगो कते नीन भए गेल छौ सटी करे छोड़ि दै छियै असगरे सुतला चलि आबैत रहै छियै असगरमे कचमच कचमच करै छी सएह अनगो आइ तऽ लोग आधा रातिए से जगले छै तोरा नहि नीन टूटे छौ आँय तहिया से नहि भेलो पाबनि आँय ई रातिके पाबनि छै मम्मी हमरा हल्ला करलक हम चलि एलियै आ बुढ़वा कहाँ छौ गे जो ने रे बापो के उठा दिए रे जो ने भैयो आर के उठाइह भैया गो भैया दी तऽ केहन के केवार कसना छै एको ओ तऽ केवार छै मे से बोली आबै छै भस्मासुर है सुते छै सुतले रहै छै ओकरा भैया कोन छी मतलब गो। रहै छै जाउ पर ने लगमे पाबनि सँ। कहबै कानमे नहि रे हैत जनरेटर जनरेटर के एक डोल पानि लए कऽ जाउ रे नहा देब सार रे तोरा कोन घर वाली छौ रे लिअ तू मम्मी। एहन के सुर रहै छी रे या ना एतऽ रे की करै छी रे कथी भेलै गो कतऽ गेल रे माछ मारै लए रे जाय भए गेलै रो हले दूटा अगरबत्ती तोहूँ ला पाबनि करबह ने भैया के दे ना हला रे मम्मी सब किछु भैया चढ़ालियै गो। ई कहाँ चढ़ालियै अखनी तऽ रे, ई हम तऽ दुआरे प्लेट में पर तोड़ि आबै कऽ आनि कऽ रखलियै ई कहूँ चढ़ेतै या झिंगा के अखनी तऽ पत्ता दुआरे चढ़बै पर छै भैया गो बाबू सपना आयल छली अखनी रे हे भगवान कोनो गो चीज बाबी। अस्थिर से हला नहि कर पार पाबनि मे नीक गोर से नहि लागतै गे उ सब? लगतै ने उठा नहि ना गे हमरो दे ने अगरबत्ती हाँ ले हे तरीके लिअ, अहूँ सब लिअ। ए बेटा छियै तऽ पूजा पाठ नहि करतै तू नहि लेबही हम ओना गोर लागि दुलारू छियै हम की ओहिना छियै रे तोरे जुका बेला कते मांगि चांगि कऽ आनली। हे पूजा के बखत में बेसी एकरा मम्मी एना राखि देली ई कहाँ चढ़ालियै ए ई घेरा नहि चढ़बै छै ओकर पत्ता चढ़बै छै घेरा कहूँ घेरा चढ़ेलकै हे यऽ? सुही घेरा चढ़े की नहीं बतिये हरो बतिये के तोड़ि लेलकै पूछो लगलै जमाना में तऽ चढ़बै छलै देखी गई तोड़ैत रहै तऽ नहि देखली सब किछु चढ़ालियै तऽ ओहो चढ़तै सुतल रहै छी एके हट ल कने गोड़ो लगा देने के तोरा हटि तऽ जाही। पाबनि धिया पुता के छियै तऽ हमरा की कहै छी मुंह धोना जी के हम तऽ आयल रहियै उठा देलियै मुँह धो लियै। तोरा। ए बाप जिनगी बूढ़ भए गेलियै यऽ छौड़िया सब उड़िया भेलियै ई चढ़ेने रहियै कहियो कथी छियै? धड़ा लगल ले गेली झिंगा तोड़ि लेलकै चढ़बै छी अरे भला के झिंगा के पता न चाही झिंगा कथी लए तोड़ि लेलही दसमी में कनिया। सतमी में बैल काटबै ओकर कनिया तोड़ के लाबलका कहै छै इहो चढ़ेबो मूल बात छै माय बाप कहियो भरि से नहि सीखेने रहै नहि केने रही की करबही तऽ तू तऽ कहाँ सीखी बेटा या बेटी में की फर्क है कथी कहाँ देने छी कथी खैर रे कोन जितिया के आय आय कथी खैर तऽ चढ़ले एते एकर सिनूर पिठार कतौ न चौका पर लगल छौ छीट देना छियै पानि पर से धोखरे से देखै छी ना से नहि देखै छी पानि भेलै छीट ना ले न रे गोर लगै जो न रे भैया हमरा जान होइ छै एगो जय हे जितिया हमिये तैयार कर लिया हमरा कहलकै सब सामान ओजिया के रखे ले भूल गेलियै रहले सब छै जय हे जितमान बाबा बाल बच्चा के नीक करिह सबके धन पूत दिह हमरो दिह हमरा दुईटा बेटा के देखिह बुढ़बो के दुईटा बेटी छै बात जलम चढ़बे न दही ले मम्मी अथी टीका आर कहाँ लगालकै टीका आर लगातै ने बाप रे बाप हम तऽ कहियो ने बूढ़ भए गेलियै लगेने रहियै छालिए गुस्से आ हमर पुतोह छै व्यास बाबन गाम के देख सिखबै छै बुद्धि हम नहि लगेने रहियै कहियो बूढ़ भए गेलियै यऽ तहूँ लगा ने ले हमहूँ नहि कोइ लेतै रो ओना किया से धरफड़ करै छी देवतो के सुसार लगा ने दही तऽ हम कहलहुँ खाइ छियै अखनी से बाप कहै छै उठा ले ने रहै एकटा केरा वो बापे नहि छुतहर छियै तू कहिया निक रे पागल छी सब दिन से बोली ना टीका लगा धन इहो से लाभ लगा तू कहिया निक रे ए बाप रे तहुए छी ने भैया लगा रहै छै ओना घुसे के बैठ न हले ए, तक न घर खसि पड़तै रे हले टीका ले टीका ले ने तोरा जनरेटर कहै छौ my खर्चितिया पाबनि तोरा केना कथी करे छौ कनी त दोसर पाबनि करे जा तैसन चाट दै छियौ ने हले ए हले छौड़ा केना मुँह दै छै पाबनि हमर छै कि तोहर देखे केना बगार के देलही ने बैरे तारे में लगा दे ने ओकरा ले कहुना लागि जेतै तऽ तू की जाने गेलियै पाबनि के नै एगो प्रसादी लेबै हम तऽ या ता लेबी कि ओतय से लेबी ले रे गोर लगे जो हम जलधार करबै अरे भौजी कहाँ उठलो रे ओकरा तऽ तते नीन छै मार न गो लगा दे ने हे उठे ना हे केबार नहि खोले के मन होइ छै ई तऽ और तेहने छै एगे छोड़ि दे। एको बेर कहै छी जे भौजाइ के उठा के लाबै छियै उ छै सोरि मे गे सोर मे छै तऽ आबि के नहि गोर लगै छै दुहारो पर से ना लगै छै रह ने ओहिमे की भीड़ होइ छी रे तऽ होइ छौ ने तऽ। ले तोरो रे ले जलधार करै छियै तू ले रुक न त तू लिय कोई को अगरबत्तियो ने गाड़ि दै छै पूजा पाठ भए गेलै मम्मी पूजा आर करि लेलकै तब हम टीका लगा ली आब हम अगरबत्ती गाड़बै तब ने हेतै पूजा गोर लागबै खत्ता से हम एहि के दास लगबो ओहि के दास ऊपर चढ़ नहि करी ले लगे जो जय की करबै कते हमरा जितमान बाबा दे तऽ भरल पुरल देना छै हैं रे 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 कत्ती देखी- दही ना बाबू दही ना हम ना गो कहै छौ तऽ सुनै ने छियै तऽ हम अपने टा फाड़ लेलियौ ने उ पाबनि नहि दै छै उठा कऽ हाथ ला मे एकटा ए यौ। नहि मारह पहिले गोर लगतियै तब ने अहाँ खेतियै सब लगलक भए गेलौ कह तऽ एकटा सिनूर हमरा गोहालीमे लेने चल सिनूर कथी लए मे धए देलह ए केना के खेतै धिया निठा पुता तिठा से ओहीमे निठा से धए दै छी हले रे जनरेटर छोट बेटा छलै हम से केरा के आला लगा हैया ले केरा खाइ छै सार केरा तोड़ तोड़ दे आब आगे केरा छै, जब खेलब। धियो पुतो भेलै हँ तू नहि बुझै छौ जे एते धिया पुता हमरो दिअ ने हम ओहिना रहबै रहै ना जाहिमे बेसी जो से हमरा दिया हले पहिने हमरा धिया- केरा वाला देब दुईटा केरा वाला ओ बाबू को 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 ने के को ने तू केरे वाला खेबी हाँ आ दुईटा खेबै हम नहि खेबै हम चूड़ा दही के साथ खेबै दुईटा केरा वाला हले बुढ़बो के दै छियै हाँ तोरी धिया पुतो के आयल। देबही हम की करबै खा कऽ बुढ़बा को ने तोरा सुनता धिया छै पुता बुढ़िया के के ए को तोरा- बुढ़बा जे मरि हरि हमरा मटकुरे में से जेतै निकालि के अपना खा आर के जीबै तऽ पोरको खेबै ओकरा कोन ठीक छै बूढ़ ठेल छै जितमान बाबा की हले पकड़ क्या कहै छै जय दूटा तऽ खेली तऽ बुढ़बा के दे ना कते दिन जीते रहते मरि जा हम नीके केना करै के छी बोलबै ई सब रहबे करतै आ अभी काल्हि कहली खस्सी काटि देती अपन वाला आइ की भेलू आइ नहि पाबनि दिन नहि घुसक ना के हँ ले रहलै? हट ना के नहि रहलै जाइ छियै ओनो के दए आबऽ दे परस दे छौ के हले ले ई सब ले चलो चलो बैठ के खाइ ले जो दे दो तोरा और के हमरा कतौ जाके कर दे अरे तोरे देबो केरा एक खाइ छी क्या रात नहीं लिअ छोड़ दे एकरा छोड़ दे कुछ कर लियो हमर साथे यहाँ खा लू मैं ओते करलकै भरि दिन साले जितिया करलकै तऽ हम एतनो नहि अहाँ सबके कर सकै छियै रे खाइत पियत कला कमन रे हर हर खट खट केलकै परो पाबै ने केना झटकै छै उ ओकरा से उ ऐ ओकरा छै हमरा चारिटा धिया पुता आ झमा झोर ककरा करतै जेते टोल पर लोक करेला एहनो धिया पुता होइ छै ई तऽ मारि कने हम बिचला अंगना में सुता देलियै तऽ फटचिन एकरा तऽ धिया पुता नहि रहितियै तै मे नीक रहे बात बज ना हँ बाबू के अहाँ सब नहि फटकारू बाबू धन जखने हम खेतियै नहि तऽ कतऽ खेतियै हम बाबू अपन बकरा हमरा देलकै हले सिनूर के राख ओ तकरा खाइ छी हले राख अगरबत्ती पतरो। के उखाड़ि देबै अगरबत्ती खाइ ले चार दिन नहि मारू ने कते मारि मारबै लेटर खाइतो कला नहि देखैत रहे। ए मैं के कही एक थारी ना ना चबा। चल अपने उजल बाबू खा लो ओते। तू की लेबी? अहूँके छीन लेलक। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।